हाँ, पोस्टमार्टम के लिए भी 2400 रुपया लिए हैं और लाश को करीब 1 घंटे से ऊपर रखा है, जल्दी दे नहीं रहा था। ये डॉक्टर इधर है, ये उधर है, सब इधर इधर डोल रहा था। ये नहीं जो लाश है तो उसको क्लियर कर दे जल्दी से। वहाँ सब रो रहा है, उससे कोई बहस नहीं है, कोई ध्यान देने वाला लाश के लिए नहीं है हॉस्पिटल के अंदर। सब इधर अपने डॉक्टर सब रहते हैं, चाहे कोई भी है वहाँ पे घूमते रहता है अपना। मतलब ओ सब जरूरी जरूरी नहि बुझै छै, टाइम पास आ जिम्मेदारी बुझते नहि छै, इमरजेंसी की होइ छै। और थाना प्रभारी के गुड मॉर्निंग सब गोटा गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। जेनाकि हमर सबके मॉर्निंगमे जे मैसेज भेटल, ऑलरेडी एगो टीम हमर सबके काल्हिखना अहाँके स्पॉटो पर गेल रहै। जे काल्हि जे घटना भेलै अहाँके 3 गो युवकके एक्सीडेंट जे डिवाइडरसँ टकरेलाके बाद ओ अहाँके मिथिला हाट लोकेशनके आसपास रहै, जतऽ ऑलरेडी हमर साथी वगैरह जे छै से गेल रहै। तऽ हमसब जे छै से चिराग पासवानके रैलीमे रहौँ, ताहि दुआरे हमसब काल्हिखना नहि जा सकलहुँ। तऽ हमसब आयल छी ओहि परिवारके घर पर। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अपन टीम अंजलि झाके मिथिला समाचारके टीम। ओ बच्चाके नाम जे है से जे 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 एखन नहि छथि, श्याम सुन्दर यादव नाम रहनि हिनकर, 5 भैयारी रहथिन, सबसँ छोट रहथिन, आओर पिताश्री कमलदेव यादव जी। तऽ ई लोकेशन छै अहाँके मधुबनीके बसवरा कजियाना छै। एहिठमा हमसब आयल छी। बहुत ही दुःखके घड़ी छै, ज्यादा किछु नहि। पहिने हिनकासँ परिचय लै छै, हिनकर भाई साहेब हमरा सङ्गे छथिन बात करैके लेल। की नाम भेल अहाँके सर? विजय शंकर यादव। विजय शंकर यादव सबसँ छोट भैयारी रहथि? सबसँ छोट छलै श्याम सुन्दर यादव। तऽ ई कखन घरसँ निकलल रहथिन? घरसँ निकलल रहै सर परसू। परसुए? हाँ, परसू गेल रहै। राजनगर काम रहै अथीके, वेटर फेटर के काम करै छलै। जी जी, राजनगर से। हाँ, पेपरमे आयल छै, हमरो सबके न्यूजमे हमहूँ सब चढ़ेलियै हँ जे वेटरके काज करैत रहथिन अहाँके। हाँ, राजनगर से फेर ओ सब जे है आइ थैलोके साइड छलै। हाँ, काल्हि ड्यूटी नहि केलकै, चलि गेलै घुमै लए। फोन हम केने रहियै, हमरा बात भेल रहै 9 बजे। हमरा कहल हम ओतै छी, लेकिन भाइ छलै ओतै छलै, हाटे लग पहुँचल छलै, लेकिन हमरा सही नहि बात बतौलक। 4 आदमी से गेल छलै, 2टा गाड़ी। अच्छा, चारि आदमी से गेल रहथिन 2 गो गाड़ीसँ। तऽ एके गो गाड़ीके जे डिवाइडरसँ टकरायल तऽ एके गो गाड़ी छै हमर पास, अथी यऽ वीडियो यऽ। तऽ अच्छा, तऽ अहाँके कखन मालूम पड़ल? हमरा मालूम पड़ल करीब 10-11 के बीचमे पुलिस फोन केने रहै। भोरेमे 10-11 बजे? हाँ। अच्छा, 9 बजे हमरा बात भेले रहै सर। ठीक छै। ई मतलब 10 बजे अहाँके पुलिस फोन केलक, मतलब 11 बजे, 11 बजे के आसपास। तऽ वापस मतलब ई सब मतलब कियाकि 9 बजे के बादे खुजै छै ओ मिथिला हाटके ओपनिंग जे होइ छै अहाँके 9 बजे के बादे होइ छै, 10 बजे राति, 9 बजे राति तक। नहि राति नहि रहै, दिन रहै। हाँ हाँ, वएह दिन के ओपनिंग जे होइ छै। तऽ भए सके ई सब विजिट कए कऽ अबैत रहथिन कि जाइते रहथिन? अबैत रहथिन। अबैत रहै। तो अबैत रहथिन। तो कहने का तो वही जो लोकेशन है वो मिथिला हाट का जो ओपनिंग का जो टाइम है वो 9 बजे के बाद ही होता है। तो हो सकता है फर्स्ट आवर में ये लोग विजिट करके वापस लौट रहे थे अपने गाँव। गाँव अबै छलथि कि ड्यूटी पर जाइ छलथि? गाँवे अबै छलखिन। ठीक छै। और जे 2 गो बच्चा, 2 गो साथी रहे जे एक्सीडेंटल ज़्यादा पीड़ित छै, ओ बच्चा सबसँ मतलब अहाँके थाना फोन केलक? हाँ, थाना फोन केलक, तकर बाद अहाँ की केलियै? थाना फोन केलक जे आप हॉस्पिटल पहुँचिए। सदर में, सदर पहुँचिए। हाँ। अच्छा, ठीक। सदर में गेलहुँ तऽ सदर से बोलल अररिया में आइए, फेर अररिया में से ओतऽ गेलियै अहाँके मेन जे होइ छै हॉस्पिटल के मेन, ओकरा लग गेलियै। ओ कहलकै ठीक है, हम मनबा रहे हैं, मनबा रहे हैं, बच्चा नहीं है, स्पॉट है। अच्छा, सॉरी फॉर से that. और बाकी जे 2 गो बच्चा छै ओकर की हालत छै? मतलब किछु अहाँके आइडिया यऽ? साथी जे रहथिन हुनकर से की सब नाम छलै? गंभीरे हालत छै, नाम तऽ हमरा नहि पता है। गंभीर विकास नाम छलै, विकास और अरे एगो अथी मूंगा, मूंगा छलै। तऽ ओ दुनू डीएमसीएच में भर्ती छथिन? एकटा डीएमसीएच में, एकटा क्रिप्स में। अच्छा, क्रिप्स में भर्ती छथिन एगो। अच्छा, ठीक छै जी। हाँ, एगो के तऽ हमरा सबके जे रिपोर्ट रहै डीएमसीएच के, जे हमर पास कटिंग यऽ ऑलरेडी, हमसब भोरका न्यूज चढ़ेलहुँ हँ जे डीएमसीएच, लेकिन एगो जे छै से हमर बगलमे क्रिप्स हॉस्पिटल ऑलरेडी हमसब जाइते रहौँ ओतऽ मॉर्निंगमे जाइते छियै, एगो सदर एगो क्रिप्स। तऽ देखै छियै, बाकी जे हुनकर पेरेंट्ससँ बात करै छियै। और पोस्टमार्टम वगैरह रातिमे भऽ गेलै, बड़ा बाबूके जेना तऽ बहन आयल रहै, रातिमे भऽ गेल रहै। तऽ की मतलब कि थाना पर से और किछु अहाँके किछु कहल गेल हँ भेंट करै लए या फिर किछु और राहत वगैरहके? हाँ, तऽ ओ भेज देलियै भैया सबके, भेज देने छियै। आधार कार्ड के आधार कार्ड लए कऽ थाना पर, सदर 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 थाना की ओतुका? ओतऽ भेजल, ओतऽ गेल होतै कि स्थानों पर मिले से नहीं पता है, लेकिन गेलै आदमी सब निकलि गेल छै। अच्छा, ठीक छै। कए गोटा गेल छथिन? गेल छै हम 2-4 आदमी गेल छै। 2-4 आदमी गेल छथिन। ठीक छै, ज्यादा किछु एखन माहौल नहि छै पूछैके, हम नहि किछु पुछबनि। बहुत ही नजदीकमे रहौँ, हमहूँ जे छै से अपन ऑफिसे पर रहौँ, तऽ हमरा पास फोन आयल रहए ऑलरेडी। तऽ घटना रहै कौलके, हमरा सबके टीम अहाँके संवेदना व्यक्त करै छै और बहुत ही निर्दयी घटना छै। और आए दिन जे लोकेशन छै अहाँके ओ सकरी हाईवे रहै, या फेर अहाँके अररिया संग्राम खोपा, ई स्पॉटके ऑलरेडी हम देखा चुकल छी अहाँके। पिछला 2 महीनासँ चिल्ला चिल्ला कहि रहल छी जे सरकारके खाली लगै छै अपन प्रधानमंत्रीके सपना कहिया पूरा हेतै, मोदी बनतै कि नीतीश कुमार बनतै। लेकिन जे नेशनल हाईवे पर जे हम जे परसुको एनआरबी रिपोर्ट जे कहने रहौं 13,899 ऑन the spot भेल छै 2022 के रिपोर्टमे, 23 के रिपोर्टमे 13,899। तऽ कहैके मतलब 14,000 जिंदगी ओनाहिए चलि जाइ छै। अहाँ इनकम टैक्स लै छियै, जीएसटी लै छियै, या आखिर एहिके कारण जे स्पॉट होइ छै। हमसब 2 तारीख 1 तारीखके हड़तालो देखने रहौं पंडौलके, जे ट्रकसँ स्पॉट हेतै तऽ 10 लाख रुपैआके मुआवजा देल जेतै, प्लस अहाँके 7 सालके 10 सालके सजा, 7 लाख रुपैआ कैश। आओर ओ अहाँके ड्राइवरके लेल रहै जे नया नियम एलै हँ, ओ अहाँके हड़तालके बाद ओहि नियम पर सुप्रीम कोर्ट स्टे लगा देलकै हँ, जे नीतीश जीके जे सेंट्रल गवर्नमेंटके नियम छलै। लेकिन ओ रहै ड्राइवरके लेल, जखन एक्सीडेंटल होइ छै ड्राइवरके। लेकिन ई घटना छै एक्चुअली आब डिवाइडरसँ टकरायल छै, ऑलरेडी रिपोर्ट छै, ऑलरेडी मीडिया ट्रायल छै, मीडियाके फोटो छै, ऑलरेडी प्रशासनके जे कहबाक छै आओर हेल्थ डिपार्टमेंटके जे कहबाक छै, ई छै अहाँके डिवाइडरसँ टकरायल छै। तऽ आखिर की स्थिति भेल हेतै? तेज रफ्तारमे गाड़ी हेतै या ओवरटेकके स्थिति हेतै, ओ तऽ जे छथिन क्रिप्समे भर्ती वएह कहता, आओर जे चलि गेलखिन हुनको तऽ कोनो बाते नहि। तऽ समस्या एगो परिवारके नहि छै, समस्या 14,000 परिवारके लेल छै 2023 के लेल आ 2024 के आगमनके लेल। जे आखिर ई तेज रफ्तार ई नवयुवक लेल, हमर जे अहाँके नवयुवक सब वीडियो देख रहल छी हुनको लेल संदेश छनि जे आखिर की बात छै जे 10 मिनट 5 मिनट अहाँ लेट जा सकै छी, या कोन एहन माहौल भए जाइ छै, ओवरटेकिंग भऽ जाइ छै नेशनल हाईवे पर। ई स्पॉटके जे कहानी छै दिनसँ दिन बढ़ल जाइ छै। 13,899 ऑन रजिस्टर्ड छै, बाँकी जे रजिस्टर नहि हेतै, जे केस नहि भेल हेतै, ओकर तऽ छोड़ि दियौ अहाँ। तऽ समथिंग सालमे 25,000 समथिंग मौत होइ छै। रेपके केस छोड़ि दियौ, रेपवला पर हम नहि बाजि रहल छी एखन। ओ यदि कहबै तऽ हर मिनटमे एगो लड़कीके रेप होइ छै, ओ कहानी अलग छै, ओ एपिसोड हम अलग चलबै छी। लेकिन ई छै अहाँके स्पॉटके नेशनल हाईवेके एनआरबी के जे रिपोर्ट छै, आखिर शासन प्रशासन और प्लस हेल्थ डिपार्टमेंट जे ओहि हाईवे के स्थिति यऽ, खास करके मिथिला हाट लोकेशन, अररिया संग्राम लोकेशन, अररिया संग्राम खोपा लोकेशन, और अहाँके झंझारपुर अहाँके जे यऽ जाहिठमासँ मधुबनीके लेल निकलै छियै समिया ढलान, समिया ढलान, एहि 4 गो लोकेशन अहाँके स्पॉट डेथके नंबर 1 चलि रहल छै बिहारमे। आखिर किया? यदि ओहिठमा ब्रेकरके जरूरत छै तऽ सरकार नेशनल एनआरबी एमएचए किया नहि ओहिठमा अहाँके रेड लाइट दै छै, किया नहि बम्पर डालै छै, किया नहि? कियाकि देखने रहौं हमसब जे हमहूँ सबके टीम मिथिला हाट जाइत रहौं तऽ अहाँके कमला बान्हके पेटमे केना भेल रहए पिछला 15 दिन पहिलुका हमरा वीडियो देख लियौ, केना ओहि बच्चाके स्पॉट हमसब अपना लाइफ बचेलियै। की भेल रहै? पाछूसँ ट्रक मारलकै, बच्चा बायाँ साइडमे आरामसँ जाइत रहै, पाछूमे 16 चक्का अबैत रहै आलूके, ओ ओकरा मारलकै। लेकिन ऑन the spot पर जेसीबी मशीन रहै तऽ अनन फनन 20 आदमी हमसब मिलकऽ ओहि बच्चाके हमसब स्पॉट होइसँ बचेलियै, जेकि लाइव रिपोर्टिंग रहै हमरा सबके। लेकिन समस्या एहिठमा भोरको इहो घटना भोरके छै। तऽ आखिर शासन प्रशासन और एमएचए किया सुतल छै? ओहि चारू जे लोकेशनके नाम कहलहुँ हम, खोपा अररिया संग्रामके जे लोकेशन छै, मिथिला हाट लए कऽ जे लोकेशन, आखिर कहैके लेल अहाँ 25 लाख रुपैआ 20 लाख रुपैआ खर्चा करोड़ खर्चा कए कऽ अहाँ बना देलियै, बहुत बढ़िआँ चीज छै मिथिलाके लेल। लेकिन हम फेर वएह आवाज उठबै छी जे आखिर ई जे घटना होइ छै हर महीना, हर डे पर डे 3 दिन पर ई घटनाके लोकेशन अबै छै। टेम्पू मालक ट्रकके वएह लोकेशन, मोटरसाइकिल वाला ट्रक मालक मालक वएह लोकेशन। तऽ आखिर ई लोकेशनमे जे छै एमएचए के रिपोर्टिंगमे, तऽ हमर सबके फेर काल्हि यात्रा वएह फुलपरासके यऽ, तऽ फेर हमसब ओतुके अहाँके लोकेशन बतायब। और किछु नहि छै, सवाल बहुत ही गंभीर छै, मुद्दा बहुत ही गंभीर छै शासन प्रशासन प्लस हेल्थ डिपार्टमेंटसँ जे आखिर एम्बुलेंस 112 अहाँके किया नहि आसपासमे रहै छै, आखिर किया लेट होइ छै जे ई परिस्थिति भऽ जाइ छै। जेना हमसब 5 दिन पहिने एगो जानके बचेने रहौं लाइवमे, ओहिठमा जेसीबी रहै, ओहिठमा मशीन रहै, 2 मिनटके अन्दरमे जेसीबी एलै, बच्चाके हमसब बचा लेलियै। लेकिन ई फेर घटना वएह लोकेशनमे भेलै हँ, वएह 2 किलोमीटरके रेडियसमे भेलै हँ। तऽ सवाल बहुत सारा छै। सरकारके एहिठाम प्रधानमंत्री बनैके सपना छनि, 2024 केना हम सपना बनब। सरकारमे नीतीशो जीके उठै छनि, तेजस्वी यादव जी अबै छथिन अहाँके पूरा अपन 4 लाख नौकरीके 5 लाख नौकरीके बंटाधार कए कऽ चलि जेथिन। काल्हि चिराग बाबू एलखिन, 20 लाख रुपया खर्चा कऽ कऽ रामपट्टीमे पूरा अहाँके नीतीश बाबूके गरिया के चलि गेलखिन जे प्रधानमंत्री मोदी जो है सो ये हो गया और सीएम चाचा जी हमारे काम नहीं कर रहे हैं। तऽ सरकार ककरो रहतै, सरकार आरजेडी के रहै, सरकार नीतीश कुमार के रहै, सरकार मोदी के रहै, सवाल आखिर छै ओहि फैमिलीके लेल, ओहि परिवारके लेल जकर बच्चा चलि गेलै। आखिर अहाँ सब एनी आरजेडी कांग्रेस आ बीजेपी करैत रहू, लेकिन ई जे दुर्दशा छै बिहारके अहाँके सड़कके, बिहारके हेल्थ डिपार्टमेंटके, ओ नहि छै। 25 करोड़मे जे छै से सदर हॉस्पिटल खुजि गेलै हँ, लेकिन एखन तक एगो बच्चाके ओहिठमा चेकअप नहि भेलै हँ। 25 करोड़ 79 लाखमे ओपनिंग भऽ गेलै, फीता कटा गेलै, लेकिन एखन तक इलाज नहि चलि रहल छै। तऽ सवाल बहुत सारा छै। हमर टीम एहिठमा आयल रहै ओहि परिवारसँ समेत। में पाई मांगे है। हँ। गरीब आदमी कहाँ? हँ, संवेदना व्यक्त करै छी। भाइ, सरकारी नौकरी चलि जाउ, हिनका बजेलकनि सदर हॉस्पिटल, हिनकासँ फेर भेजलकनि अररिया संग्राम, अररिया संग्रामसँ फेर बॉडी एलै सदरमे। तऽ बहुत सारा लेंदी प्रोसेस छै। सरकारके एहिठाम प्रधानमंत्रीके जे छै से यात्रा पर यात्रा छनि, मुख्यमंत्रीके जे छै से प्रधानमंत्रीके संयोजक अपन भ्रमण पर लागल छथि जे हम अगिला महागठबंधनके केना प्रधानमंत्री बनब। तऽ सबके रोटी सेकाइ छै एना, लेकिन जे जे फैमिली छै, जे मिडिल क्लास फैमिली छै, जे गरीब फैमिली छै, एनी रोडपर मरैत रहै छै, केओ देखनिहार नहि छै। कतऽ गेलै ओ एम एल ए? कतऽ गेलै एम एल ए? कए गो एम एल ए, एम पी आयल हँ वोटसँ? केओ आयल हँ? कोइ नहि आयल हँ। तऽ आखिर इएह यदि इलेक्शनके माहौल रहतै तऽ 4 गो एम एल ए, एम पी आओर 4 गो जिला परिषद आबि गेल रहितै। तऽ सवाल वएह जनतासँ छै कि आखिर जे छै से किया लोक वोट देतै, किया नहि बाइकआउट करतै? यदि ओहि संवेदनाके घड़ीमे यदि अहाँ परिवारसँ आबिकऽ 2 मिनटके भेँट नहि कए सकै छी, तऽ किया वएह ठाम अहाँ अगिला 3 महीनाके बाद अहाँ वोट मङ्गै लेबै? तऽ बहुत सारा सवाल छै दोस्तों। फेर हमसब भेटै छी अहाँके क्रिप्स हॉस्पिटलसँ। दोसर परिवार जे छै से जकर जिंदगी आओर मौतके बीचमे बच्चा लड़ि रहल छै, फेर हमसब भेटै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचारके team, TV times news network in Bihar, Manish Kumar Mani Facebook page, son of Mithila, Anjali Jha Facebook page. हमर सबके जे लोकेशन रहए एहिठमा, ओहि परिवारसँ मिलके आयल रहौँ जे आखिर जे छै से जे घटना भेलै सही भेलै, केना भेलै, नहि भेलै, की स्थिति छै, वास्तु स्थिति छै। तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करै छी। आओर ई अहाँके यदि वीडियो नीक लागल हुए तऽ कनि शासन प्रशासन तक जे छै से शेयर कऽ दियौ। ऑलरेडी हम तऽ देखिए रहल छथि, लेकिन वस्तुस्थिति वएह छै, न जिला परिषद, न विधान, न मुखिया, न सरपञ्च, केओ कतहु नहि छै। अपन जे जकरा संगे घटना होइ छै ओकरे ई झेलऽ पड़ै छै। आखिर कखन तक जे छै से बिहारके जनता एनाहिए बेवकूफ बनल रहतै आओर प्रधानमंत्री आ सी एम के अपन अपन रोटी सेकैत रहतै? ताहि दिनसँ सब गोटाके प्रणाम करै छी, गोर लगै छी। फेर भेटै छी क्रिप्स हॉस्पिटल। धन्यवाद।